हाँ घरे में छी। हाँ हाँ गदे कथी लखले? अरे कथी लग के अलै हमारा बैसू। अरे जब भीने भेली तो कनिका निमने से न खाब। हाँ दुइये प्राणी छी। अंडा ले ली। आइए तो दुइये गोरा छी बहुते बुझाइयो। 10 गो है। दुइये को में 10 गो अंडा खबै। अरे खाब तो कनि निमने से न खाब। आ देखू तो अहाँ कतेक लेट गेल छी हैं। कनिक अंडा खा खा के कनिका मोटाई पड़लै ना। सुनू ने एना करै छी। हाँ 6 गो अंडा के झोर वाला बना लै छी। हाँ 3 गो अहाँ खा लेब 3 गो हम। 4 गो रहि जतै तऽ 2-2 गो के तरुआ तर के खा लेबै बिहान। अरे बाबा अहाँ 10 के 10 अंडा आई बनाओ। 5 गो हम खबे 5 गो अहाँ के खियाब। अरे भीन भेलिए तो मोटायब नहीं तो कथी के जे से मतलब भीन भेली हैं। ओ काल्हि के छौड़ा छौड़ी हाँ हमरा अहाँ के देखा जे से खेला। ये भीन भेलिए होय दियौ ने देख लेबै सब कर्म तऽ भऽ जतै। कहै छी बाबा हाथ के कोदारी बड़ हल्का। लू बनाउ जाउ जाउ जाउ। ठीक हम कनि अबै छी। सबेरे चलि आयब। हाँ सबेरे चलि आयब। प्रेम से ले लिए तऽ प्रेम से खयबो करब। अहाँ हाथ के अंडा बड़ नीक रहै छै अहाँ बनाउ ने। ये कतऽ गेली? नहीं सुनै छियै? हाँ कथी भेल? ए किचन में छियै। हाँ खाना पकाबैत रहबै। केना खाना नहीं बनलै? बन गेली खाना। बन गेलै? हाँ। कथी बनैले? भंटा के सब्जी भात। भंटा के सब्जी? तो कथी के बनाऊ? हमरा तो बेकार लगी रही भंटा तंटा के तरकारी। तो कीन के लबी भंटा तो कथी बनाएब? मांस बना देब। भंटा कीन के अहाँ के कही रही भिन नहीं हो बाबू माय जरे भिन नहीं हो त भिन करवा देली ने। तहां के कमाए ना आबे निमन सहो कमाइती त हमहु मांस मछली खैती ना। ई दिन रात हम भंटा खाइ छी तै पर त हमरा भरि रात देह हुआई रहैया। कीन के लाई भंटा त कतौ से खाब अंडा। अंडा गमके है अंडा। सुन ना एनी गमके है। अहाँ के चक्कर में आई अंडा नहीं खाइ पबै छी। हो हो जे से लगाओ। ठीक है की करू भंटा खा के जिंदगी काटऽ पड़त। बनि गेलै बाप रे एते देखऽ में निमन है तऽ खाय में कते स्वादगर होतै। आह एगो जे है चौक दिसन जाइ छै तऽ ओनहिए रहि जाइ है। रहतै घरमे घरमे दुनू प्राणी बैस कऽ खैती कखन अती से नहि जाय। कैलियै से हमरा नहि रहाइए जाइ छी बाजार लाबऽ मुदा चौक बड़ी दूर है लेकिन खाय के तपते तपते जुर दूर है तऽ की भेलै जाइ छी बजा के लाबऽ आ बैस कऽ दुनू प्राणी खबै। माय हाँ दीदी के घरे बहुते दिन पहले है। हाँ रे बउआ ये है कहै छलो चल माय चल माय तो अबलियो न तो हम सर समधियाना में हम आबऽ वाला। माय अंडा दिखा गम की है दीदी के केना था भ गेलै अभी छी से अंडा उंडा बनैले बुझाय दीदी। हम की जाने गेलियो केना था भ गेलै ओसे। बउआ दीदी के दीदी न सुनाई चाओ आना कतऽ है? My अलै आना my आना रौदा में केना ठाढ़ छै। गोर लगै छी my. खूब खुश रह। खुशी रहू। निमन से तऽ छा ना? हाँ बड़ा निमन से छी। तोरा केना था छलो से हम अबै छियै अंडा गम की हब? आहा आई तो अंडा बनल हमर सबसे फेवरेट तरकारी के दीदी के जल्दी लेके आबी हम बहुत खाऊ 5 घंटा खाऊ हमरा दिए जा सबसे ज्यादा। हां के खाई है तोरे सब लागि त अंडा बनैले छियो। चल बैठ चल जाय तो लेके आ जल्दी लेके आ खोज। लेकिन दैया आइ त हम भंटा के सब्जी बनैले छी हम अंडा कतौ से लइए? बुढ़िया के घर में तो अंडा बनल है जाय छै ओकरे में से उठा के दे दै छी खाय लगी जे होती से देखल जते जाय छी। दैया के दैया बुढ़िया कहाँ गेल? बुढ़िया नहीं है जतरा तो बनल है ल जाइ छै। हमरा भाई के मम्मी के बहिन के पूरे अंडा खियाई देबे रख के जाइ छै। कहाँ कतू देखै छी कतऽ कतऽ खोजि लेलियै कतऽ चलि गेली से नहि जानि एको ठेकान नहि रहै छै। अंडा नीक बनल छलो एकदम मस्त छलो बढ़िया। माय तो घरे कहियो बनेबो नहीं करी हन मन करी छले हाथे खा लै छी तेना लगै छलो। अरे बना नहीं दै छियो तो तू तो खैबे न कर छै बाजार में के खाना। तो एहन कहाँ रहियो दीदी बनेलने छली तेहन कते बढ़िया लगै छले। नया सीन के है हम पुरान भ गेली हमरा जे हो तू से न करबो। तो दीदी से पूछ ले कथि सब ध के बनेल किया तब घरे बनै हम खा। आब तू अपन बियाह कर लिया तब तोर बहू बनो। हाँ ठीक है। हाँ ये बउआ हाँ भौजी कहलिया खुदरा बाप के देखलिए ये भैया के। हाँ भैया के नहीं नजर पड़ल हमरा। ये बड़ी देर से तकै छियै चौको पर न है आई कतऽ चलि गेली की जाने गेलियै चौको पर न है नहीं। ये बउआ जाओ न किनका नजर पड़त तऽ पठा देबै। आ ठीक हम जाइ छी ओने चौक दिशा है ना भेटते उठते ना तो हम कहि देबै घर जाय लागी भौजी खोजी अब सब। चल बउआ। हाँ नीक से रहिए जाइ छै। हाँ रहि जो ने एक दिन केना रहियो घरे बकरी पठरू सब के कियाइत होते हमरा रह दे न माय दीदी ला एक दिन पढ़ाई स्टार्ट हुआ ये रहै छै कहां पढ़बे लिखबे से नहीं पढ़ै छौ नै आ ओहो पढ़ै छौ त केना रहतौ। चल चल गोर लगै छै खूब खुश रह बढ़िया से रह जाइ छै के जाइ छै बढ़िया से कथु होतौ त फोन करिहे। हां होते हो फेर चलि आबो ठीक है। चल पूरे ठंडा गेल होते जतऽ जाइ छी ततै रहि जाइ छी। दू पकड़ि लेलक अब की कहियो ओहि पंचायत में अब दिमाग खराब हमरा अपने ओहि अंडा अंडा मन तो कर छल छाती धर के छल त जब अंडा अंडा कहै छलै कोनो चीज गर्मी गर्मी मन लगै है। हां कनी जल्दी लाओ लाओ तो बैठू। हां बैठ के जे खावे ना अंडा भात देख के दुश्मन जैसे जड़ मारते भीन होइए भीन होइ छै। देखिए अब अंडा भात खाबो दुनू प्राणी आ तोरा दुनू प्राणी के मुंह तकबो। साग से सेरा गेल है की कड़ाही ठंडा गेल कामे रहै छी से। अच्छा रे आइ तो अंडा अंडा भ जेतै। पकड़ू ना आ थरिया लाओ थरिया लाओ थरिया थरिया लाओ ना पहिने। अच्छा पहिने उघार ही लगै छै इहो जैसे बेलुड़बी भेल जाइ छै दिनो दिनो। थरिया गिलास ई सब लाइफ से नहीं। हाँ देखिए केहन बनल है। गे my गे का अंडा आये ये कड़ाही छलैया कि तू ही खा गेले सब। हम खा जबी 10टा अंडा अहाँ से पहिने हम कहियो खाइ छियै तो की भ जेतै अंडा बिला जेतै कड़ाही खा जेतै घर में से कोनो बिला जाए ई धोचिया ही खुदरा बहू के काम हबे सब खा गेल ओकरे कामे है। गे गे बेलाज जी गे करती लाज नहीं लगलो हुआ गे भीन होइला रहे तह तहाल आ सब जे हमर खा गेले ह कल गे मुंह में घाव नहीं भेल हुआ पकड़ के मारना नहीं नहीं गे मुंह में घाव भ गेल छलो हमर सब अंडा भात खा गेले आय कोरोना में देह में बजर गिरल हो गे करती शर्म लाज नहीं लगलो हुआ। हमरा कला कहै छी त हम ही खा गेलिया आय घर में रहले तू आ पड़ोसिया के खा गेले या देखली किचन में से कुत्ता के निकलत कुत्ता होती खा गेल। ये कुत्ता वाली कुत्ता चाट पोछ के खाई है हैं ये ना कह के खाई कुत्ता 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 करिए कुत्ता खा गेले या कथी होय कथी भेले देखू ना अंडा ना खैली तैयो कहै छी खा लेली किया खैली की कुत्ता। हाँ कुत्ता खाइ छै आ कुत्ता खा क आ तब थरिया झाँपियो दे है आ मैजियो दे है। नहीं नहीं ए लोग के अंडा खाइला देह जरल है से तोहर अंडा जाके खा ले तो। अरे तो अंडा भाग गेलै। ई लोग क्या न गेलो तोरे रखवारी करी रहे हो बैठ के भर दिन। ए घरे चले तो सब आ अंडा खा गेलै कुत्ता। नहीं नहीं ई लोग उहे देखी रहे एकर अंडा कत गुरकै है। रे छोरा बाप जोरे मुंह लगबै छै। आ मुंह लगबै के में कोन बात है? तो ठीक है नहीं कोई खैले। हां सुन न कहै छियौ। हां चल देवी महारानी के मान दै छियै। जे खाने होतै ओकरा मुंह में आभाव आ जेतै। तो मान दो हमें कथी भ गेल कोनो ई लोग खैने छै। हम जाइ छी महारानी जी के अखने मंदिर में मान दिय जे खैले होतै तकरा सौंसे मुंह में एते बड़का कंठ गोला भ जेतै। सुनू न my, हमर my बहिन भाई आयल छलै, कहै छलै अंडा अंडा गम किछो अंडा उंडा बना के राखले छै, ओकरे सबके खिया देलियै। ए हीरो देखी कथी कहै छौ। आब सुनी न कोन कुत्ता कोन कुत्ती आयल छलै। आइ गे मौगी तोरा सौंसे कड़ाही के अंडा मतार के भाई के खियाल भेलु आ हमरा लागी दुइयो गो चोरा के नहीं राखे भेलु। रे छुछु न रा रे भीन होय में बड़ मन लगलौ आ मतार के कहले अंडा खैबे नै। सुनियौ हां भीन होइले त मांस को माछ को हैं भंटा के तरकारी को बनबै छै। My गे आब छोड़ न भ गेली जे भेलै से भेलै। कथी छोड़ कथी एकरा बोली पे आज हम भीन my गे जरे राख कैला जरे रहबे आप माछ मांस खाइला दुई दिन पर जे बाप लगी से चाकला जरे रहबे। तोरा जरे रहै छी त my भरि पेट खाइ छी आ एक हफ्ता से ही मौगी हमरा भंटा खिबियो आ उ भंटा खा खा के डंटा जी का भेल जाइ छी दिन राति देह आइ रहियो। हां कहै छी बाबा हाथ के कोदारी बरोबर हल्का है त आप कैला जर होइबे रखबी है राख लियो ना। ए सुने ने my जे जे कहतू से काम कर घर में ना तो तोरा चार सा ढीला कर देबू से बुझली है। आ देखै छी बा सब खा गेलो त हम सब भुखले रहबै। चल उठो आ जो बर्तन मज के जो ला जो। My गे आब हम तोरा सब जोरे रहू बिनु नहीं होबो। ठीक है बेटा चिंता नहीं कर रे साँझ में मछली खियाबो। बाबू त मछली लेबे करबा त अंडा वाला मछली ले आ से अंडो खा ले। आ होते अंडे वाला मछली लेबो हैं होते। चल ला तो हम कनी जल्दी से बनाबो खाना।